ए ए बगल भऽ कऽ बैसा ने के छौ बगल भऽ कऽ बैसा ने एना मे तऽ लगतौ धक्का तऽ मारल जेबो तू मार दो हमरा देह पर चक्का चढ़ा दो हमरा बुझो। हम सीए के कथी करब बुझहक ई कानि रहलै हन आ कहै छै मारि दू हमरा ऐ बताइ भऽ गेल हन तू कला कनै छ आगे हम कहिए के कथी हमर दुख दूर कर देम बुझहक अरे सास ससुर से लड़ाई झगड़ा भेल हन की नहीं हमर घर वाला दारू पी के हमरा बड मार मारलक दारू पी कऽ मारलक बुझहक ए बिहार में तऽ दारू शराब बंद छै तऽ कतऽ से ओकरा दारू भेट जाइ छै ये ब्लैक से दारू मंगबै भाईजी आ 400 के दारू 800 में मंगा के पी के हमरा बड मार मारलक बुझहक बुझहक ए ये 400 के दारू 800 मान कऽ अगर पीतै तऽ एना में की तरक्की करत अहाँके घरवाला ये ई तऽ सब पाइ पियो खाइ में लगा दैत हैत ताहि दुआरे हम कहलियै हम जाके मरि जेबै ई चक्का हमरा देह पर चढ़ा दू हम मरि जायब आ कहली भाईजी है सुनू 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 पहिले एगो बात अहाँ जे मरि जेबै एहिसँ समस्या के थोड़े निदान हेतै ई बात कहू अहाँ इम्हर आउ इम्हर आउ अहाँ जखन मरि जेबै कतौ पिचा कऽ तऽ अहाँके घरवाला फेर से जायत दोसर बियाह कऽ लेत ई वाला कथी लए बुझि आनलहुँ आँय हम नहीं रहबै आ हम नहीं देखबै हम कम से कम दुख तऽ नहीं कटबै अरे अहाँ समझैतियै बुझैतियै घरवाला के कहितियै दारू नहीं पियो आँय एहिसँ सेहत के लेल खराबी करतौ ई कि आब अपने जाइ छी ट्रेन में कटै ले आ चक्का तर में पिचा कऽ मरबै अहाँ आँय ई कोन बात भेल ई कोन बुद्धि भेल कोन घर वाली नहीं अपना घर वाला के समझावे है हम समझलिए तो के कारण हमरा एते मार मारलक भाईजी हमरा स्टेशन के रास्ता देखा दू ओइ रेल के चक्का न कट के हम मर है जाबे है तो बताइ भऽ गेल हन हैं कखनो कहै छै ट्रेन में जाब कटेला कखनो किछो जे छै से केहन केहन दिमाग छौ तोहर हैं किया मरबो कतऽ छौ तोहर ससुरारि हरिहरपुर हरिहरपुर हाँ। अगर एकरा हम असगरे छोड़ि देबै तऽ आवेश पातीमे आबि कऽ ई जाकऽ ट्रेनमे कटि जेतै नहि तऽ कतहु किछु कऽ लेतै कनि लेटे हेतै तऽ की भऽ गेलै 10 मिनट लगतै हरिहरपुर बगलेमे है एकरा पहुँचा दै छियै कहलहुँ की हमरा साथे अहाँ चलू गाड़ी पर बैसू हम अहाँके जे छै से हरिहरपुर जे छै से छोड़ि दै छी हम नहीं जाएबे देखू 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 आवेश पातीमे आबि कऽ कखनो भी कोनो गलत काज नहि करबाक चाही ताहि दुआरे हमर बात मानू हम जे कहै छी हमर बात मानू प्रणाम ए घुसकी हाँ। दाइ गे केहन छै हम तऽ बड़ नीक छियै भैया हो बुझहक केहन छ बढ़िया हमहूँ बाहर से एबे केलियो हन अयबे चल करबा? बहिन से भेंट भऽ गेल जे छै से बढ़िया तब ससुरारि रहै छै कि नैहर अखन हमरा तऽ लग में छ आबिते जाइते रहै छी हँ एक डेग नैहर एक डेग सासुर तोहर लागले रहै छौ खाली। और पाहुन कमाइ खटाइ छथुन ने बड़ा नीक आ हो दीपक भैया एगो तऽ भौजी छेबे छलो हा आ फिर दोसर कियो टेब लेला हा रे पता है केहन बात तू कहै छै तू एकरा जनै छी जी के छै हम जानै छियै तोर गर्लफ्रेंड है पता छै साफ जो जो कोन काम से चल तू ये कहू मोटरसाइकिल से वो ससुराल के दहेजुआ मोटरसाइकिल ले ले छा अरे उहे मोटरसाइकिल से घुमा रहलियन और कोनो बात चल जो बात ही के ये नहि कहनु अहाँके चलू हरिहरपुर हम छोड़ि दै छी हम जा रहल छियै ने उम्हरे जाइ छियै हम अहाँके हरिहरपुर छोड़ि कऽ तब हम चलि जेबै जे कामसँ हम जाइ छियै हम मरब हम नहि जेबै घर अहाँके घरवला के हम समझायब बुझायब आओर ओ बात मानि जायत बुझलियै इएह माहे चलै छी लग पड़तै जे छै से आउ बैसू आउ बैसू है आउ बैसू आउ बैसू कतहु नहि मरै कटै लए जाइके छै मरलासँ कोनो समस्याके समाधान नहि होइ छै कखनो एहन बुद्धि नहि करी घरवला मारतै आ चलि जेतै मरै कटै लेल आँय बैसू अहाँ एक तऽ सर केहन अहाँके घरवला यऽ आँय जे ओकरा कनिको दया माया नहि एलै घरसँ भगा देलकै ई नहि सोचलकै जे की हेतै आगे पीछे ठीक छै बैसू चलू हम समझा देबै बाबू हम हो गया अरे केकरा धाके रहबै अब हम बहुचर के चले गेलै हो बाबू हम हो दिया मेहरारू। आँय? ये घर है हमर। इएह घर यऽ? हाँ। आँय? आ इएह आदमी छै की अहाँ की इएह अहाँके घर वाला यऽ? बुझक अखनो दारू पी रहल यऽ, ई अखनो पी रहल यऽ। पीला पीला हमर रानी। बुझक बुझक ई केहन आदमी है। पीले कौन है भाई? ए हाँ भाई, पिएगा क्या? राति दिन दारुए शराब खाली पियत रहै छ की? सर नमस्ते। आँय, खाली दारुए शराब पियत रहै छ का? घरवाली के दऽ देलक तऽ ट्रेन में कटैले। अरे साली, हाँ? कहाँ से तू भाग के चली आई रे? और तू डराबो नहीं, किसके बैठो। साथ आई है? बैठो तू। आशिक ताशिक नहीं है तुम्हारा क्या? हमर आबो। हाँ, क्या बात है? ई तू कह कि अखन हम तोरा परिवार के नहीं देखतियो तऽ ई तऽ चलि जैतो जे छै ट्रेन में कटै लेल। आँय? अरे कहला मर दारू शराब जाती है पियै तो छौ। मर जाने दो, उस गम नहीं है, लेकिन हमको शराब पीने से कोई रोकेगा तो उसको छोड़ेंगे नहीं हम। नशा जे करबै राजा होई खराबी। अच्छा। आ काहे खातिर बनल बारा ऐसन शराबी? आ करब जे हल्ला पीटी मोहल्ला, करब जे हल्ला, आ करब जे हल्ला पीटी मोहल्ला, हो जाई रेलम रेल कि एक दिन जइबह बाबू जेल, कि एक दिन जइबह राजा जेल। अरे जेल जाएंगे तो कोई बात का गम नहीं है। आज जेल है, दोस्त, कल इमहर खेल आओ। या फिर परसों से वही रेल है। अरे बिहार में दारू शराब बंद छै आ दारू जे ब्लैक से 400 के दारू 800 में आनि कऽ जे अहाँ पी रहल छियै आ पुलिस के जे पता लगतै, प्रशासन के, तऽ अहाँके लऽ जा कऽ जेल में बंद कऽ देत आ ओहिके बाद सब खेले खत्म भऽ जेतै। एकरा उठाउ आ एकरा फेंकू। भाई छे साहब, हम आ लोग- एकरो बोतल के हटाउ। हम लोग लेबर मजदूर है, जब तक पियेंगे नहीं, देखो भाई, खाएंगे नहीं, तब तक देखो भाई, सकेंगे ई नहीं। देखक तोहर जे छै से शरीर के की पोजीशन छौ। अखने जे देखक पेट मजर कहाँ चलि गेलो हन। ई बेचारी जे छै से देखक अपन घर परिवार सबटा छोड़ि कऽ तोरा पास मे एलऽ जीवन बिताबै लए, तू एकरा जे छै से पीट पीट कऽ घरसँ भगा देलहक दारू शराब पी कऽ। आँय, एना कखनो नहि करबाक चाही। देखो, अपन परिवार के साथे रह। जे कमाइ छक ओ पैसा कनियाके दहक आ ओ पैसासँ ओ जे छै से जोड़ चित कऽ तोरा बढ़िआँसँ खाना पीना बना कऽ देतौ। आँय, दुनू आदमी मेल मिलापसँ नहि रहबऽ? कनिया, तू एकरा फेकऽ पोटरीके आ घरवला साथे जे छै से आइके बाद तोरा रहऽके छौ, कतहु नहि भागैके छै। जतेक दुनू आदमी प्यार मोहब्बतसँ घरमे रहबऽ, हिल मिल कऽ, ओते लक्ष्मीके बरक्कैत हेतौ आ लड़ि झगड़ि कऽ जबहक तऽ ओहिसँ की हेतै? आँय, चलो चलो, मिल जाओ, मिल जाओ, सही बात मिल जाओ, बोले। परिवार से मिल जाओ। सॉरी सॉरी, आज के बाद हम दारू शराब को हाथ भी नहीं लगाएंगे। माँ कसम कहते हैं, हम तुमको छुएंगे भी नहीं। चलो दुनू भाई आदमी, साहब, बहुत बहुत दुनू धन्यवाद। आदमी गला मिल जा, गला मिल जा। एकरा माफ कर दियो कनिया। चलिए। मिल जा, चलो। हे भगवान। खुश है ना चलो आप? बढ़िया भेलै कि जे परिवार जे छै से एकर जे छै से बैस गेलै। भाई साहब। कहलहुँ कनिया, चलै छी आब हम, ठीक छै? बढ़िया से हिल मिल कऽ रहब घरवाला साथे। भाईजी, बहुत बहुत धन्यवाद भाईजी। हिनके कहला से आइ हमर घर बसि गेलै, एना हमर घर छलै उजड़ि गेल। ई घर तोरा, एहि घर में तोरा रहऽ के छौ आ केना तू रहबक आब तोरा सोचऽ के छै। हमरा की छलै, हम तऽ एलिया समझा बुझा देलियै। एनाहिते घरवाला घरवाली के लड़ाई होइत रहै छै, घर छोड़ि कऽ कखनो नहि जेबाक चाही, ठीक छै? चल। ठीक है। जब तू हमरा भैया कहलह हन तऽ हमहूँ तोरा बहिन मानै छियह। चल, बढ़िआँ से रहिह। चल, भगवान करे एनाहिते हंसैत रह, ठीक छै? जा, है भाईजी। मिला जुला कर रहिह परिवार के बहुत साथ। बहुत धन्यवाद। चलो, सॉरी, कसम से आज के बाद नहीं कुछ कहेंगे। चलिए।